हम कुसुम झा एक ठण्ढ पर छोट छिन कविता लिखने छी से बाजि रहल छी। ठण्ढसँ कँपैत रही, ठण्ढसँ कँपैत रही, घूर तर बैसल रही, घूर तर बैसल रही, मौनीमे लाइ मुरही खाइत रही, मौनीमे लाइ मुरही खाइत रही, बाबा दादीके खिस्सा सुनैत सुनैत रही, बाबा दादीके खिस्सा सब घूरे तर बैसल बैसल सुनैत रही, टोला पड़ोसाके समाचार सुनैत रही, टोला पड़ोसाके समाचार घूरे तर सुनैत रही, ठण्डसँ कँपैत रही, ठण्डसँ कँपैत रही, चादर ओढ़ने गीत गबैत घर आबी, चादर ओढ़ने घर गीत गबैत आबी, इसकुल जाय लेल तैयारी भेलहुँ, नहाय कऽ झोरा लऽ कऽ इसकुल गेलहुँ, झोरा लऽ कऽ भुदानी झोरा लऽ कऽ इसकुल गेलहुँ, मास्टर साहेब सब कँपैत आबथि, मास्टर साहेब सब कँपैत अबैत, बच्चा सब थर थर कँपैत आबैत, सब थोड़े देर बाहरमे बैसि कऽ पढ़लाके बाद फेर मास्टर साहेब सब छुट्टी दऽ दैथिन। बड्ड ठण्ड लागै ताहि हेतु मास्टर साहेब सब छुट्टी दऽ देथिन। सूर्यके रोशनी नहि पड़लासँ फूल सब नहि खिलाय, सूर्यके रोशनी नहि अयलासँ जाड़े ठण्डमे कँपैत कँपैत ओहो सब ठिठुरि गेल रहए, सब फूल नहि खिलाय। ठण्डसँ कँपैत धुनि लागल, शीत टप टप कऽ चुबैत रहए, शीत टप टप कऽ चुबैत रहए, पएरमे शीत लगलासँ पएर सब फुलि फुलि जाइत रहए। ठण्डसँ कँपैत रही, ठण्डसँ कँपैत रही, ठण्ड सँ कतहु जाइके मोन नहि करए, ठण्डसँ कतहु जाइके मोन नहि करए, आगि लग घूर तर बैसल गप्प सब सुनैत रही, गप्प सब सुनैत रही। प्रणाम। केहन लागल से कहब।